दुर्गा पूजा नजदीक आबि गेलैए। दिल्ली बम्बईसँ छौड़ा सब कमा कऽ गाम एलैए, तऽ ओ सब जे आपसमे गप करत, मेरे को तेरे को, मतलब हिन्दीएमे गप करै छै। 2 महीना लए बाहर गेलै, मैथिली बिसरा गेलै। कहू, माय ओकर कुम्हरौरी मुरौरी खुआ खुआ कऽ गाममे ओकरा पैघ केने, आ से 2 महीना लए गेलै तऽ मैथिली बिसरा गेलै। कोन लोक सब छै से किछु फुरा नहि रहल अइ हमरा। एकटा छौड़ा हमरा भेटल है, तऽ ओ कहैया, "प्रणाम भैया, कैसे हैं?" हम कहलियै, "है गधा, पहिले तू मैथिली बजनाइ शुरू कर, हिंदी हमरा समझमे नहि अबैया।" तऽ हमरा फटाक से कहैया, "हम लोग अब परदेसी हो गए ना, हम लोग को मैथिली वथली नहीं आता है।" हम कहलियै, "ओहो बौआ, कुम्हर पर आ भाटाके चक्का पर पैघ भेल छै, वएह पटुआ साग पर ई लम्बा या खराइ छौ, एहि पर ठाढ़ भेल छै, आ से तोरा मैथिली बिसरा गेलौ।" वएह हमरा तऽ मोन भेल जे दिए कनगोजमे तेहन थापड़ जे मतलब बुझू ने कानके फाड़ि दिए। कहू, 2 दिन लए बाहर गेली, तू अपन भाषा, अपन संस्कृति सभटा बिसरि गेली रे। हैं, जे कहने छै से ठीक कहने छै, जे नहि बाजय मैथिली, कान पकड़ि कऽ ऐंठ ली।